बदलाव के चेहरा में किसको देख रहे हैं इस बार रेस में? इंजीनियर किसको नहीं देख रहे हैं, ककरा देख रहल छियै से कहियौ, बिल्कुल अपना ठेठी भाषामे, ककरा देख रहल छियै बदलाव? हमे यार विद्यासागर के देख रहल छियै। आओर सरकारमे मुख्यमंत्रीके रूपमे किनका देखै छियनि बदलावमे? सरकार में तेजस्वी यादव के देख रहे छियै। किछु युवा सब छथि, हुनका सबसँ बात करै छी आओर हुनको सबसँ जनै छियनि जे हुनका सबके की विचार छनि। की नाम छै? हमर नाम गोलू यादव छै। तऽ की लागैया, एहि बेरका चुनावमे की देख रहल छी? ई बार चुनाव में की देख रहे? बिहार में बदलाव चाहिए और खास करके महादीन में बदलाव और महादीन के बेटा चाहिए हम लोगों को, यही हम लोग के मांग है। तऽ किनका देखै छियनि बदलावके चेहरामे? बदलाव के चेहरा में किसको देख रहे हैं इस बार रेस में? इंजीनियर किसको नहीं देख रहे हैं, ककरा देख रहल छियै से कहियौ, बिल्कुल अपना ठेठी भाषामे, ककरा देख रहल छियै बदलाव? हमे यार विद्यासागर के देख रहल छियै। आओर सरकारमे मुख्यमंत्रीके रूपमे किनका देखै छियनि बदलावमे? सरकार में तेजस्वी यादव के देख रहे छियै। तेजस्वी यादवके। तऽ कोन कोन मुद्दा एहन छै जे लगैए तेजस्वी यादव एथिन तऽ बदलाव भऽ जेतै या बहुत किछु बदलि जेतै? कोन कोन एहन चीज छै जे बदलाव हेतै हुनका? देखियौ, सबसे बड़ा मुद्दा छै बिहार में रोजगार और नौकरी और करप्शन छै। घुसखोरी ब्लॉक छै, ब्लॉक में, थाना में, अनुमंडल में, जहाँ जेबै तहाँ घुसखोरी चलै छै। मतलब आप जिधर जाइ छियै उधर देखियै तऽ घुसखोरी है। तऽ हमर सबके मुद्दा छै कि जे युवाके बात करतै, जे रोजगारके बात करतै, ओकराके हम यार विधायक और सरकार बनेबै। हँ, मेन मुद्दा छै। तेजस्वी यादव बनथिन तऽ भ्रष्टाचार खतम भऽ जेतै आओर रोजगार सबके भेट जेतै? हँ, रोजगार जरूर मिलतै तेजस्वी यादव मुख्यमंत्री बनथिन तऽ, आओर घुसखोरी बंद होतै। देखलियै हन 17 महीना पहिले जे सरकारमे रहखिन डिप्टी सी एम, केहन काम होलै हन, ओ तऽ सारा बिहारके जनता जानै छै। नौकरी डिप्टी सी एम दै छै कि सी एम दै छै? अहाँ पढ़ल लिखल छी, युवा छी, आ मानि लेलहुँ कि 17 महीना ओ सरकारमे छलखिन तहन नौकरीके भेलै 5 लाख, तऽ ओ 5 लाख कैबिनेट करै छै, मुख्यमंत्री करै छथिन कि उप मुख्यमंत्री करतै? दू दू गो मुख्य उप मुख्यमंत्री हैं, आगे पीछे घूम रहल छै। की करै छै? कोई काम छै? बाउंसर बन के मुख्यमंत्री घूम रहल छै। लेकिन तेजस्वी यादव जब उप मुख्यमंत्री रहखिन तब केना काम कलखिन? बतलखिन जाके कि इसमें इतना बहाली खाली छै, भरू। लेकिन अभी मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री कहाँ है? एको कोई काम छै? नहि करै छै। एकटा बात बताउ, तेजस्वी यादव जहन उप मुख्यमंत्री छलखिन तऽ हुनका लग कोन विभाग छलनि से बुझल अइ? कोन विभाग छै? स्वास्थ्य। स्वास्थ्य विभाग। स्वास्थ्य विभाग छै। कतेक काज भेल छलै स्वास्थ्य विभाग? केना स्वास्थ्य विभाग में काम नहि भेल छै? की की काज भेल छलै, वएह तऽ हमरा सब काम तऽ होले, केना नहि काम होले? बहाली निकललै वहाँ। स्वास्थ्य विभाग में बहाली निकलल? निकललै ने, स्वास्थ्य विभाग में बहाली निकललै। वहाँ पे जाके जाँच कलखिन एको गो? हमरा स्वास्थ्य मंत्री बताउ, मंगल पांडे कए दिन हॉस्पिटल में जाके जाँच कलखिन हन? अरे मरीज तऽ मर रहल छै, कोई भर्ती नहि छै। सब बड़ा बड़ा आदमीके भर्ती होइ छै, गरीब आदमीके तऽ कोई पूछे वाला नहि छै आजके जमानामे। ई सरकार नहि छै हमरा के, हमरा चाही युवा सरकार जे गरीबोके बात करतै, रोजगारके बात करतै, शिक्षाके बात करतै, स्वास्थ्यके बात करतै। वैसन सरकार हमरा आरके चाही, जे सरकार तेजस्वी यादव चाहिए हम लोगों को। हम लोगों ने ठाना है इस बार तेजस्वी यादव को सरकार बनाए। अपने भाषामे तऽ प्रशांत किशोरके किया नहि देख रहल छियनि? ओहो तऽ युवा छथिन। किया तेजस्वी यादव? प्रशांत किशोर जी कोई आदमी छथिन? ओ तऽ भाजपाके बी टीम छथिन। अरे ओ बी टीम छथिन। से केना पता चललै कि ओ भाजपाके बी टीम छथिन? अरे पहले भी नीतीश कुमार के साथ रखिन कि नहीं रखिन? ओ तऽ राजनीतिक सलाहकार रखिन, ओ तऽ राजनीतिक में काम करे रखिन। सब संगे छलखिन हेँ ओ। लालुओ यादव संगे छलखिन हेँ ओ, नीतीशो संगे छलखिन हेँ ओ। ककरो एक गोटा संगे कहाँ छलखिन ओ? लालुओके सलाहकार छलखिन, नीतीशोके सलाहकार छलखिन, तऽ ओ बी टीम सिर्फ भारतीय जनता पार्टीके केना भऽ गेल? अभी तऽ बी टीम छखिन ने ओ। कथी रखिन? जैसे सलाहकार रखिन, सभी पार्टी के सलाहकार छखिन, लेकिन कथी रखिन? ओ तऽ पैसा ला काम करे रखिन। ओ तऽ जकरा पैसा जे देतै ओ काम करथिन हुनका ला। तऽ हमहूँ पैसा देते, हमरो राजनीति के प्रचार करथिन, हमरो डाटा बनेथिन रह। ओ नेता थोड़ी हखिन। नहि, बहुत नीक बात। अहाँके जे मत अछि, अहाँ बदलाव चाहै छी। हर एतऽ बहुत मतदाता रहै छथिन, सबके अपन अपन मत छै। अहाँ जिनका वोट दियौन, अहाँ किनका सरकार बनेबनि, ई हमर काजे नहि छी। हमर काज छी अहाँके मत जननाइ। बहुत नीक लागल बात कऽ कऽ। ओना अहाँ करै की छी? प्रोफेशनली की कऽ रहल छी? हम स्टूडेंट छै। कोन कोन क्लासमे? ग्रेजुएशन पार्ट वन में। पार्ट वन मे कोन डिपार्टमेंट, कोन स्ट्रीम छै? Political science. Political science. कतऽ, एतै एहि जिलामे पढ़? हाँ, एहि जिलामे छै। तऽ की आओर कोनो तैयारी करै छी सरकारी नौकरीके या फेर सिर्फ पॉलिटिकल साइंस सब बी ए कऽ रहल, साइंस सब? ऐसे अभी हैं बी, ऐसे अभी तो तैयारी कर रहे हैं हम लोग। अपने भाषामे, फेर हिंदी पढ़ाइ के लिए। तैयारी करै छी, हाँ। ठीक छै, बहुत नीक बात कहलथि जे तैयारी कऽ रहल छी आओर नीक बात छै। हर हर मतदाताके अपन अपन मत छनि, एहिमे कोनो दू मत नहि छै कि जतेक मतदाता ततेक मत। आओर ई अपन मत रखलथि जे हिनका बदलाव चाहियनि। तेजस्वी यादवके देख रहल छथि केओ, प्रशांत किशोरके देख रहल छथि केओ, फेरसँ नीतीशे कुमारके। तऽ ई सबके अपन अपन अधिकार छनि, वोटो अपन अधिकार छै आओर ककरा ओ वोट देबाक छै, सेहो हिनकर अपन अधिकार छनि। पढ़ाइ कऽ रहल छथि, तैयारी कऽ रहल छथि। आओर चलै छी हमसब फेर कोनो आओर विधानसभा, ओतुको युवा, ओतुका पुरुष, ओतुका महिला सबसँ बात कऽ कऽ हुनकर सबके मत अपने लोकनिके सोझा लऽ कऽ आयब। बनल रहू हमरा सब सङ्गे। नमस्कार, धन्यवाद।